हमर नाम है सृजन आनंद और आइ हमसब बात करबै पानीपत के दोसर युद्ध के। तऽ पानीपत के दोसर युद्ध भेल रहै 1556 मे और ई भेल रहै अकबर और हेमू के बीच मे, जकरा हमसब हेमचंद्र विक्रमादित्य के शॉर्ट फॉर्म कऽ के हेमू के नाम से जानै छियै। अकबर ओहि टाइम 13 साल के रहथिन, तऽ अकबर के तरफ से लड़ल रहथिन बैरम खान। तऽ पहिले हमसब हेमू के हिस्ट्री मे कनि जेबै तऽ शेर शाह हुमायूं के ओहि टाइम दिल्ली सल्तनत पर राज रहै। तऽ शेर शाह सूरी जे रहथिन ओ बिहारे के रहथिन और फेर उम्हर से पूरा दिल्ली सल्तनत पर कब्जा कऽ लेलखिन। ई एरिया शेर शाह सूरी अपन नाम कऽ लेलखिन। तऽ फेर दिल्ली से हुमायूं के भागि के हुमायूं रहथिन काबुल। तऽ ओकर बाद फेर काबुल चलि गेलखिन तऽ इम्हर शेरशाह सूरीके इम्हर राज भेलै। तऽ शेरशाह सूरीके बेटा रहै इस्लाम शाह सूरी। तऽ इस्लाम शाह सूरी बढ़िआँ अच्छा खासा राज केलकै। ओकर बाद जे सिकंदर शाह सूरी, ओ हालांकि स्ट्रॉन्ग राजा रहै, लेकिन दिल्ली ओकरा हाथसँ छूटि गेलै और हुमायूं दिल्ली लऽ लेलकै। दिल्ली छूटि गेलै, आगरा छूटि गेलै। ओकर बाद सिकंदर शाह सूरीके बेटा रहै आदिल शाह सूरी, जकर राज्यमे रहथिन एगो बिजनेसमैन रहथिन, ओ नूनके बिजनेसमैन हेमचंद्र विक्रमादित्य। विक्रमादित्य तऽ ओहि टाइम हुनकर नाममे नहि लागल रहै, हेमू हिनकर राज्यमे रहथिन। तहन आदिल शाहके पास कतऽसँ कतऽ तकके राज्य छै, किछु एहि एरियाके राज्य छै आदिल शाहके पास, बाकी दिल्ली और आगरा बाकी सिकंदर शाह सूरी खोज देने रहथिन। तऽ आदिल शाहके पास एते एरिया छै। तऽ फेर हमर आदिल शाहके राज्यमे रहथिन हेमू। तऽ फेर हेमू जहन आदिल शाहसँ भेंट कऽ कऽ हेमू आदिल शाह हेमूके आदिल शाह हेम हेमू जे छथिन से आदिल शाहके धीरे धीरे विश्वास जीतऽ लगलखिन और फेर आदिल शाह हुनका अपन पूरा राज्यके सबटा मार्केटके हेड बना देलखिन। सबटा दोकान सबके मेन जे देख रेख करते दोकान सबके ओ बना देलखिन। ओकर बाद फेर किछु दिन बाद ओ सेनो देखऽ लगलखिन और आदिल शाह सूरी भऽ गेलखिन साइडमे, इएह मेन भऽ गेलखिन। धीरे धीरे ओ सेनो सबके विश्वास जीतऽ लगलखिन और मेन ओकर बाद फेर आदिल शाह सूरीके सबटा सेना हेमूके पास। आदिल शाह सूरी पूरा साइड लाइन भऽ गेल रहथिन। आब हेमू जे छथिन से कहलखिन जे आब हम इंडियाके जे पुरान संस्कृति सब छै, जे मुगल आओर मुस्लिम सबके अयलाके वजहसँ इंडिया धीरे धीरे खो रहल छै, ओकरा हम वापस आनब। सब जगह पर सब जगहसँ आब तऽ मुगल धीरे धीरे फैल गेल रहथिन हुमायूँके अयलाके बाद। फेर बैरम खान, अकबर तऽ एखन खैर छोट रहथिन, तऽ फेर पूरा फैल गेल रहथिन और ओकर बाद फेर आब हेमू राजा बनि गेलखिन। एकर बाद फेर हेमू हेमू एतऽसँ वेस्ट बंगाल पूरा जीत लेलखिन, ऑलमोस्ट पूरा बंगाल सब ओकरा सबके हटा देलखिन। मुगल सबके बहुत जगह सब मतलब ऑलमोस्ट पूरा मुगल हटा देलखिन दिल्ली और आगराके छोड़िकऽ। लेकिन जाबे तक अहाँ दिल्ली और आगरा नहि जीतै छी ताबे तक अहाँ इंडियाके किछु नहि कऽ सकै छी। हेमू तऽ ओतने रहथिन, हेमू दिल्ली दिल्लीमे ओहि टाइम तू करैत रहथिन। दर्दी बेग खान तऽ ओ तऽ स्ट्रांग नहि रहथिन और आरामसँ हारि गेलखिन। हालांकि फोर्सेस दर्दी बेग खानके बेसी रहै, लेकिन हेमू बहुत बढ़िआँ लीडर रहथिन, बहुत बढ़िआँ लीडर। जेना हमसब बतबै छियै, अकबरके दरबारमे रहथिन एगो अबुल फजल, नामो लिखने छथिन और वएह हिनकर वर्णन केलखिन हँ बहुत, और तैं हमसब हेमूके बारेमे एते जानै छियै एखन। फेर हेमू दिल्ली जीत लेलखिन, लेकिन एखन जीतैके रहै हिनका सबके आगरा। आगरा जीतै लए मतलब आब मुगल पर एक तरहसँ मेन अटैक होइत, मुगल डायरेक्ट अटैक। तऽ मुगलके जते एरिया छै छोट मोट सब हेमूके अंडर आबि जेतै। और फेर ई सब मिललखिन पानीपतमे, हरियाणाके पानीपतमे। नहि तऽ 30 साल पहिले 1526मे बाबर और इब्राहिम लोदी लड़ाइ करै लए भेंट केने रहथिन। इवन अकबर तऽ एते छोट छिन रहथिन और हेमू जहन जहन टाइम एलै, 1556 से पहिलेके बात चलि रहल यऽ, तऽ ओहि टाइम जहन ओ पुछलखिन अपन ज्योतिष सब पर पुछलखिन जे एखन की हमरा युद्ध करैके चाही, तऽ ज्योतिषी सब कहलखिन जे एहन मानल जाइ छै, ई भऽ सकैए सच नहि हो। तऽ ज्योतिषी सब कहलखिन जे नहि, एखन अहाँ अगर युद्ध करबै तऽ अहाँके लॉस भऽ सकैए, तऽ अहाँके लॉस भऽ सकैए अगर अहाँ एखन युद्ध करबै तऽ। लेकिन ओ कहलखिन जे ज्योतिषी विद्या पर विश्वास नहि कऽ कऽ अपन पराक्रम पर विश्वास केलखिन आओर लड़ाइ छेड़ देलखिन। फेर दिल्लीमे लड़ाइ आओर फेर मुगल सबसँ लड़ाइ भेलै आओर ई सब भेंट केलखिन पानीपतके मैदानमे, जेना हम अहाँ सबके पहिलैये बतेने रहौं। एम्हर अकबर बहुत छोट रहथिन एजमे, 13 सालके रहथिन। तऽ फेर आओर बैरम खान रहथिन एम्हर मुगल सबके प्रतिनिधित्व करैत आओर फेर लड़ाइ भेलै। लड़ाइमे हेमू सब, हम अहाँके बताबऽ चाहब जे केहन रहै मुगल सबके। जेना हम बतेने रही पहिलुक लड़ाइमे जे एगो टिपिकल सनक रहैत रहै लड़ाइके अरेंजमेंट, सेंटर मतलब बगल बगलमे, फेर पाछू पाछूके सामने एतऽ आगू राजा, ओकर बाद सामने एगो फोर्स। तऽ इएह मेनली रहैत रहै मुगलके। तऽ फेर लेकिन हेमू सब की केलखिन, हमरा सबके अन्दर आबऽ देलखिन, अन्दर आबऽ देलखिन आओर पूरा तरीकासँ डिस्ट्रॉय करऽ चलि गेलखिन हेमू। एम्हर हेमू नीकसँ जीतैत रहथिन आओर फेर हाथी पर हेमूके पास, हेमूके की रहै स्ट्रेंथ, वॉर एलिफेंट, हाथी सब रहै ओकरा पास। हालाँकि इब्राहिमो लोदीके पास, पर पानीपत वन के हम बात कऽ रहल छी, बहुत हाथी रहै, लेकिन ओ हारलखिन। लेकिन इब्राहिम लोदी जेना मानल जाइत रहै जे ओ एते नीक लीडर नहि रहथिन, लेकिन हेमू बहुत नीक लीडर रहथिन। तऽ फेर पूरा एकदम बहुत जीतैत रहथिन आओर हाथी पर ओ सवार रहथिन जाहि टाइम तीर लागि गेलै आओर बेहोश भऽ गेलखिन मुगल सबके। फेर मुगल सब जीत गेलखिन आओर ऑलमोस्ट हेमू सब तऽ जीते जैतथिन, लेकिन मुगल जीत गेलखिन याकि हेमूके आँखिमे एगो तीर लागि गेलै। ओकर बाद फेर मुगल सब जीत कऽ आओर फेर पूरा एरिया फेरसँ एलै आओर फेर अकबर तऽ अहाँ सब बुझिते छियै, पूरा मतलब ऑलमोस्ट पूरा नॉर्थे इंडिया मुगल सबके भऽ गेलै धीरे धीरे। इएह रहै पानीपत 2 के कहानी आ शायद अहाँ सबके स्टोरी नीक लागल हुए। धन्यवाद।